जय मिथिला। श्यामा मंदिरमे एलहुँ हेँ आओर अखन नौका विहार कऽ रहल छी हमसभ, हम उदय बाबू। कोनो बहुत खास नहि छै, बहुत ही छोट तालाब छै आओर छोट तालाबमे अहाँके 4 गो बस नौका राखि देने छै। 4 गो बस एहन टाइपके 4-5 गो छै आओर हमरा लगैए एहिसँ 3 से 4 आदमीके रोजगार मिल रहल छै। 3 से 4 आदमी एहिमे लागल छथिन। एगो श्यामा मंदिरके परिसरके तालाबके उपयोग कऽ कऽ 4 गो व्यक्तिके परिवारके भरण पोषण भऽ सकै छै, 4 गो व्यक्तिके परिवार चलि सकै छै। तऽ सोचियौ, अगर अहाँके मिथिलाके हर पोखरि पर, जतेक भी मिथिलाके शहर छै, जतेक भी ओतऽ पोखरि सब छै, ओ पोखरिके अगर अहाँके नीकसँ प्रयोग कयल जाय, पोखरिके अगर साफ सफाइ कयल जाय, पोखरि पर फ्रंट बना कऽ, नदी पर फ्रंट बना कऽ आओर ओतऽके अगर अहाँके नीकसँ विकास कऽ देल जाय, तऽ हजारो लोकके तऽ ओहिना रोजगार मिल जेतै। लेकिन ई करतै के? लोकके पास पाइ छै। आब गाँव घरमे अहाँ जेबै तऽ गाँवमे अहाँके स्वागत लेल शरबत नहि मिलत। आब गाँवमे अहाँ जेबै तऽ स्वागतमे अहाँके कोल्ड ड्रिंक मिलत, तरह तरहके पियरका मिलत माजा, करिक्का मिलत अहाँके कोका कोला, पेप्सी आ एगो बुल्लुका होइ छै स्प्राइट। मतलब तरह तरहके अहाँके पेय पदार्थ मिलत। गरीबसँ गरीब घरमे जेबै, ओतौ अहाँके स्वागत लए मिलत। तऽ मिथिलाके लोकके पास आब पाइ छै। पाइ खर्चा कतऽ हेतै, आब ओ अहाँके देबऽके अइ। अगर हर शहरमे अहाँ पर्यटक स्थलके विकास कऽ देलियै, श्यामा मन्दिरपर एगो एग्जाम्पल देलहुँ हेँ, पूर्णियामे पुरैन मन्दिर छै, ओतौ अहाँ कऽ सकै छी। मिथिलाके हर शहर छै, महिषी तारा छै, सीतामढ़ीमे अहाँके जानकी स्थान छै। अगर अहाँ पर्यटन स्थलके विकास कऽ देलियै नीकसँ आओर तरह तरहके सुविधा ओतऽ दऽ देलियै, तऽ लोग अहाँके ओतऽ पैसा खर्चा करतै। अखन अहाँ जानकी स्थल चलि जाउ, पुनौरा धाम या फिर महिषी चलि जाउ या कोनो भी अहाँ पुनरिया पुने पूर्णियाके अहाँके जे छै पुरन देवी मन्दिर चलि जाउ, जतेक भी अपन मिथिलाके प्रसिद्ध स्थल छै। दुर्भाग्य की छै से हमसब गौर केलियै, दुर्भाग्य ई छै अहाँके जतेक भी मिथिलाके प्रसिद्ध स्थलमे कि पाइ खर्च करै लए जगहे नहि मिलत अहाँके। श्यामा मन्दिरमे पाइ कतऽ खर्चा करबै? तऽ लड्डू खरीदऽ लेल, प्रसाद लेल खर्चा करबै। लेकिन आओर राज्यमे स्थिति अलग छै कि अगर कतहु पर्यटन स्थलपर जाइ छियै, तरह तरहके अहाँके चीज सब छै देखऽ लेल, घूमऽ लेल, फिरऽ लेल, जतऽ जाकऽ अहाँ अपन पाइ खर्चा कऽ सकै छी। तऽ हमर तऽ एके गो अनुरोध रहत युवा सबसँ कि मिथिला राज्यके जे आन्दोलन हमसब कऽ रहल छी, ओहिमे सङ्ग दियौ, समर्थन दियौ आओर बहुत जल्द हमसब मिथिला राज्य बनेबै आओर मिथिलाके जे अपन स्थल सब छै, मिथिलाके जे पौराणिक स्थल छै, पर्यटक स्थल छै, मिथिलामे जे असीम सम्भावना छै विकासके, ओ असीम सम्भावनाके हमसब जे छै सपना छै, ओकरा हमसब साकार करबै। कहल गेल, हरिवंश राय बच्चन कहने छथिन, डर कर लहरों से नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती। कोशिश करबै आओर हर एक जे एखन अहाँके सब बतेलहुँ हेँ चीज सब, हर एक सपनाके हमसब साकार करबै आओर बहुत जल्द हमसब मिथिला राज्यके गठन करेबै। जय मिथिला, जय मैथिली।